गै कनिया, जल्दी से ओहि घर से टेमी सब नेने आउ। दीप सब हैया निकालि देलहुँ हेँ, सौंसे दीप लेलियै, ओहि दिना लेलियै, मारे दीप लेलियै, छत पर दऽ देतै, कनि बजरंग बली लग दऽ देतै। आ ई वाला दीप लऽ लेलहुँ हेँ। ई छौड़ी कहने छलै जे हम फोटो घिचाबै दीप लऽ कऽ, तऽ हैया ई वाला हम दीप नेने। आ एहिमे के सबटा लक्ष्मी जी के सामान सब अछि, प्रसादी सब लए सबटा लेलहुँ हेँ, चुन्दरी सब लेलहुँ हेँ आ हैया माला सेहो लऽ लेलहुँ हेँ। बड़ महग सामान सब, बाप रो बाप, बाजार मे तऽ लुटने छै आइ। ओहि दिन तऽ बुढ़वा बड़का वाला मोमबत्ती आइने देने छलै, तऽ लऽ लेलहुँ हेँ। से कहूँ कहैत तहैत नहि जाय, ताहि दुआरे हमरा दूटा कनि बेसिए कऽ लऽ लेलहुँ हेँ। आ एहिमे केरा अछि आधा दर्जन, बाप रो बाप, 60 रुपैए दर्जन दै छै, 30 टका लेलक आधा दर्जन केरा के। गै माय, गै माय, तऽ लूटि लेतै दिवालिये मे सबटा, भरि सालक कमाइ इएह मे वसूलि लेतै। आ जाइतो जाइतो छोड़ा संग धऽ लेने छलै रोड तक, तहन ओकरा लए मारे फटक्का सब लेलहुँ हेँ। देखै छियै की कहाँ सब, कनि देखबै ओरिया कऽ। हैया देखै छियै, ई की दन की कहै छै, रॉकेट कहै छै, ऊपरे मे चलि जाइ छै, ई से वाला सब फटक्का सब लेलक। तऽ ओरिया ओरिया कऽ देखैत रहबै फोटे सब। बैसला से नहि हैत, सब छत के चकमकेने छै। हमरा घर में कुकुर मुँह फुल्ली धऽ देने छै, एकरा सबके किया नहि गेलै। अपने घर में मुँह फुल्ली वाला एकटा लीला होइया, सब छत पर दीप जरेलक, मोमबत्ती जरेलक, अहाँ सब बैसल रहू। जायब जायब, अहाँ सबके हमही जाउ जरबऽ लए तऽ कहू, हम ओहो कऽ लेब। आ हे बौआ हे, जाउ केरा पात पर नबे सब सबटा ओरिया लेब, ठीक छै ने? पांच रंग के फल फूल बताशा सब से सब आनि देलहुँ हेँ, सबटा ओरिया कऽ दऽ देबनि। आ ओहिके बाद कनि दूबि सेहो खोटने आयब, ठीक छै ने? जल्दी सना जाउ। आ हे, बजरंग बली लग 5टा थप्पा से दऽ देबनि, भगवानो लगमे थप्पा सब दऽ देबनि। जल्दी सना जाउ। आ दीप सबमे हम सबटा दऽ देने छी ओरिया कऽ, अहाँ सौंसे दऽ देबै ताबत। आ पोखरिो पर एकटा दीप दऽ देबै, कलो पर दऽ देबै, ठीक छै ने? हे, अपना साड़ी सब निकालने छी अहाँ यै? एकटा तऽ हम लड़का नुआ निकाललियै, लेकिन ओहिमे केहने दन के दाग दुग लागल छलैया, तऽ ओहन पहिर कऽ पूजा करब? तऽ अपने पेटी से एकटा हमरो ला निखंड नुआ निकालि लिअ, अपनो ला निकालि लिअ, आ दूटा लहठियो निकालि लेब हमरो ला, अहूँ अपनो ला, ठीक छै ने? हम जाइ छी, ई सब निकालि कऽ रखने रहू। आ सुनू ने, कहलहुँ हेँ, रातिमे तरुआ तरकारी सब बना लेब, ठीक छै ने? सादा खेनाइ नहि बनायब, भात दालि तरकारी पाँच रंग के तरुआ सब बना लेब। आ नीक छुछ बर्तन नहि राखब, ओहिमे खेनाइ लोक दालि तीमन से सबटा कनि कनि कऽ छोड़ि देबै। कहल जाय लक्ष्मी जी रातिमे अबै छथिन। आब हमसब छोटे टा से सुनै छियै ई चीज, तैं कहलहुँ हेँ। तऽ ई सब चीज का ओरियेने रहू बाबू ने हमर। जाउ बौआ, एहि कोन पर नहि ने मोमबत्ती, ओहि वला कोन पर नहि छै, देखै छै ओकरा ओकर अपन छत के चकमकेने छै। बुकबुकिया वला लाइट नहि कहि देला, एतेक चीज अनलहुँ हमरा नहि आनल होइते? मोमबत्ती एतऽ आब जरा ले। हमरा ओहि कोन पर नहि देल छै, ओहि कोन पर दहक, ओरिया ओरिया कऽ, हाथ पर नहि खसै, ओरिया कऽ दहक। हँ, दूटा ओहि कोन पर दऽ दहक। हँ, लेसा गेल। हमरा सबके जमाना मे तऽ हमर दाय माय सब एक महीना पहिले से डिबिया बिछऽ लगै छलियै। ओ दबाई वाला शीशी, खुदैन शीशी काँच के रहल, ओकरा ओ टेमी बना बना कऽ कपड़ा के धोती के फाड़ि कऽ करै छलैया। आब तऽ सुविधा भऽ गेलैया मोमबत्ती, तऽ मोमबत्ती जरबै जाय। दीप नेने अबियह या कहै छियै छोटकी के। गै छोटकी, एकटा दीप नेने आबहीन। हँ, एकटा दीप नेने आबिहन, आ सलाइयो, आ सलाइयो नेने आबिहीन। हँ, आ भेलै ने, लक्ष्मी जी सभक बाल बच्चा के आनंद केने रहथुन, धन सम्पत्ति बढ़ेने रहथुन। बारह हे, फटक्का फोड़ै छै, कनि उम्हर जाके फोड़ ओतऽ, हमरा बड डर होइया, कोर धर कऽ लगा। बारह गए, तोरो हाथ में छौ गए कुंदन फटक्का। नहीं गए, हमें फोड़बो गए, नहीं गए, नहीं गए, बाप रे बाप, बाप।